कि जाने गेलै केकरा खेतमे से बिया लेने छी कि जाने गेलै बुढ़िया। चप्पल कोइ नहि चोरीमे जाइ छी लऽ लेबै दऽ देबै बुढ़िया आ तखने कहबै ढोबला। हमरो नहि मन लगैए तऽ ला एना एना रोपा। गीत गाबऽ अबै छौ? हाँ, रोपनी कइने छी, गीत गाबऽ अभी गयू न बुढ़िया। लौका छै लौका रामा। हाँ। अरे एमे शुरुआत कर ली की? हाँ हाँ, या बताहू रोपा। रुको हे। भैया केना धऽ देलकै सब तब। रुको ना, मिला दै छी सब बिया। बिया मिला दै छी सब, हम आटी आटी धऽ दै छी मिला मिला के। माय। हाँ। एते जल्दी एते ई केना रोपि लेलै, उखाड़ि के लऽ हाँ, एली? तू एते जल्दी एते उखाड़ लेलो कतऽ? हे, अहाँ सब हमरा डिस्टर्ब करै छलियै उखाड़ैमे। हाँ। अहाँ सब चलि एली तऽ हम जल्दी जल्दी उखाड़ लिअ, बुझलियै? देखो, कएगो बिया ले लेबी? 1 2 3 4 5 6 गो। माय। हाँ। एते जल्दी 6 गो आँटी केना उखाड़ि लेती? हम अहाँ खेतमे अयली ने उखाड़ि लेलकै। हाँ, एकरा हमरा बुझाइए कतऽ चोरा लेलकै। गिनती करू तऽ 6 गो है कि नहि? तऽ 6 गो है, तू एते जल्दी तो नहीं उखाड़बा, तोरा के देह समारे न। सुनू, 6 गो के कए गो रुपया भेल से कहू? कए गो भेल? 120 रुपया भेल। भेल हो? तऽ तू केकरो में से लाबो तऽ केन की कहतो ओ बिछा? अहीं जानै छी हम केकरो में से लाइ लिअ। कोन सार बाजै वला है, चीर के सीधे रौदा में सुखा देबै। कोन सार बसतै हमरा लग? कहूँ केकरो लाए अथी तऽ अपना सुन के तऽ सबके पकड़। है, केकर लाइ लिअ? नहि कोइ बसतै। एना कोई बेरिया में घर अथी ढुआ दिए एकरा पठा। 100 रुपया ला। है, पहिले केकरा में से ले लो से पहिले कह। ए, ले लिअ ले लिअ, ई कोनो बात भेल? ले लिअ, चलू अपना खेत में उखाड़ ली कि नहि उखाड़ लिअ। नहीं, तू केकरो में से लाए अइली। ठीक है, आके बुझाइ चोरी कऽ के लाइ छी तऽ हम जाइ छी बिया लऽ के। नहीं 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 नहीं, रखू रखू। दऽ दिए ढुआ। तू कह दियो ना, भगा ला एकरा। आबा। 120 रुपया भेल, 100 रुपया लाब एक से। अच्छा ला जा, बड़ हल्ला। हाँ, फाटल उटल तो नहीं है? न है फाटल। अब साँझ में तो चलेगा दारू। लो, रोपो निफिकी, रोपो निफिकी। माय लो, गयू ना गीत माय। हाँ तऽ गाबै छियौ ना। तो रोपी ना हाली हाली। दिया ने आदि दिया ने रोपे जे my गे, देखे my कथी कहलकै। कथी सब कहलकै? ज्यादा ताला देलकै। ले ले ले। जे कैले के सब एना करतै। ले ले। जे दैया के तू हे, तू सब केना एना करै छै? जे दैया के बीच में कैला आइले बनिया? ले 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 हमरा ले। हाय राम, बीबी तेरे देवर दीवाना, हाय राम, गुड़ियों के रानी दीवानी, हाय राम, गुड़ियों के रानी दीवानी। हाँ। ए काका, जाओ। की हो? बड़ी स्पीड में उखाड़ जा भैया। हाँ। अब ये तो हम देखबै तू के आँटी आ, सुने न करी कहलियै। हाँ। घरे दाइ के मन खराब भऽ गेल। हाँ। से जल्दी बदल के जाओ। गदे गदैया ला हो। जल्दी जा, आब मजा आय। तू गेलो उम्हर, तोर बिया गेलो एम्हर, आ फेर साँझमे क्वार्टर के क्वार्टर जाएगा अंदर। एक मिनट, जाबे बुढ़बा अति ताबे बिया पार, 4 गो बिया पार करबै, 20 20 40 50 60 70 80, एगो और 100 रुपया के भऽ जेतै। भागल जो। अब की करबे, रोपबे कि नहीं? हम नहीं रोपबे। नहीं रोपबी? केन के बाग चल ना केन का चलू ए चलू, आपने दे पत्थर धरब। चल चल दे भाई, मोही न गोतबे हट दुन्नु के। हां आप खेला नहीं करे के आप खेत रोपे है। ले आ रोपू रोपू रोपू। ले गीत गायो ना मां। काजे लाउ कैरामा बिजुली तारा आया भाग लिया ना करबी त केना खेत रोपाते। रोपू मां ओकरा ओहने करी गीत गाउ रोप। लाउ काजे लाउ कैरामा बिजली रे चमकै चारू ओर बरसाए रे आए। लाउ काजे लाउ कैरामा my बिजुली my. चमकै। हाँ एते निमन गीत गैली आ सुनैली आ, देखियो खेत रोपा गेली पूरा, जानबो नहीं कैली अपना सब। खेत रोप खन इहे गीत गाबै छै। आब चलू माय, भूख लागि गेल, खा के आबै छी बेरिया में त उ खेत रोपब। चलू अच्छा चल चल। चल कथी भेलै? हैं? अरे बा, ई पूरी देह गरम, बुझै छी बोखार लागल। बोखार लागि गेल। हे ऑफिस गेलियै तऽ अहाँ कते नीक छलियै, केना के बोखार लगा लेली? जबरदस्ती अहाँके माया बहिन लगल हमरा खेत रोपाबा। हैं? एते के थालो में हम कहियो नहीं ढुकल, ओहि गोबर थालो सब में अहाँके बहिन ओहि थालो में हमरा गोति देलक, वही से हमरा नहीं, नहीं। बोखार लागि गेल। अहाँ खेत रोपा अहाँके के कहलक जे के जाइके? अहाँके माया बहिन के कहतै? बाबा बड़ किसके झाड़ लगी। देखो आब कनिका रोपलकै हन, देखो आब की भऽ गेलै। देह तोड़ ले जाइयो बाबू। एक तो भूख से बुझाइए जेना हमरा पेट में बिलाई कुदैया, बहरो नहीं खेलिए। सोचलिए घरे जाइ छी गरम गरम रोटी पकते भुजिया करते खा ले मन से। सुनो ना, आय कनिका रोटी पका दू ना नाश्ता। रोटी पका दू? हाँ। उठा के हिम्मत नहीं करे, दिया तोड़ ले जाए या रोटी पका दू, कुर्ती विचार नहीं लगे आगे। तुम भूखले रहो। जाऊ ना अपने हाथे कहलू के कह देत, सब पड़ल है। डिम्पियो के बोखार लागल है, मायो के बोखार लागल है, आ कल पर कनी बर्तन भराई मैज लेब। ए सब काम अहीं के करब पड़त, हमरा सब बुते नहीं होई। ओ बाऊ, लोग की कहते, हाकिम भ के बर्तन में जी कौन दिन देखा देला। वही लागी हम सरकारी नौकरी करी छी, बर्तन में जला नहीं कोई जानते। सुनू ना, किनका बर्तन में दू ना। कुर्ती दिमाग है कि नहीं? दिमाग है घास चरो चल गेल। एहन अवस्था में बाबरो हमरा कहै छै अहाँ बर्तन मजला, इतनो माया दरेग नहीं है ने। सब दिन हम कऽ के देली तऽ बड़ निमन, आइ हमरा मन खराब भऽ गेल तऽ अहाँ एहन बात हमरा कहै छी ने। हम नहीं जानी चलिए जे अहाँ हमरा एक बेर एहन करब। चुप हो जाइ छी, केओ ना केओ ना कऽ के मजि लेबा। और रोटी लम्बे होती तऽ की भऽ गेलै, खा लेब। वाह, हो कुछ यही लोग के मजे। हाकिम साहब, यो हाकिम साहब, कोई ना बुझाइए घर में हैं? बर्तन मजे छी हाकिम साहब। मजे पर ही ना इस समय, अभी तो मजे पर ही। काल्हि तो अहाँ कहै छलियै कि हम सरकारी ऑफिस के हाकिम भऽ के बिछन के ना उखाड़े जेबै। ये उहे बिछन उहे धान रोप गेले, घर के सब आदमी सब अखन पड़ल है। की कहूँ, कोई खाओ खाए बना के खियाबे वाला नहीं है। अहाँ जे अपने से खेत रोपवैती सब काम करवैती तऽ परिवार के लोग सब एमना बिरामी तऽ नहीं पड़ते ना? तो अहाँ तो हाकिम बनल घूमै छलियै। से तऽ हमरा बुझाइ छल, बुझली कि नहीं? हाँ। लेकिन आइ बुझै छी जे ओहि हाकिम से बेसी कठिन है ई बर्तन मजनाइ। तऽ नहीं, महिला वाला काज सब कर रहल छी। केहन काल्हि चलि जेती धान रोपऽ आ ई बर्तन नहि ने मजऽ पड़े। अब समझ, अब समझ में आबि गेल? समझ गेलियै। अब अपने से रोपवायब न? कहलियै। हाँ। अहूँके कनियाके मन खराब होइए तऽ बर्तन मजै छियै? ओ सब बात छोड़ू ना। पूरे दिमाग खराब हो गेलै। हे, सबसे बढ़िया किसानी। बहुत बढ़िया, किसानियो करू अपन कामो करू, दुनू काम करू। अरे ऑफिसर छी तऽ की भऽ गेलै? तब अपना घरमे किसान छी ने। किसान छी तऽ हैं? किसानिये कऽ के ने पढ़ने लिखने छी। पढ़ने लिखने छी। बाप दादा उहे खेती बाड़ी कऽ के ने पढ़ेने है। सुनू कहै छी। हाँ। हम तऽ छलियै कनि घमंड से माति गेल कि आब हम जैसे ऑफिसमे ढोआ कमाइ छी तऽ कहाँ से किसानी करू, केला किसानी करू, कोन कमी है हमरा? हाँ। लेकिन हम बुझि गेलियै किसानिये है तऽ फुटानी है। फुटानी है, नहीं तऽ हाकिम खाली बनल रहब तऽ धान गहूम सारा चीज किनिए के ना खाए पड़ते। ठीक है, सुनू ना। हाँ। अरे रोटी पकवाबै है। है, अहाँ पकाउ रोटी, हम जाइ छी। रे हमरा भागे में लिखल है रोटी पकावे के, तो पकावे के लिए अब किसानी करबे। हाँ, किसानी कला में कोनो हानि नहीं है, पूरे के पूरे मर्दानी है। ताहि लऽ के कनिका एनी ओनी नौकरी तोकरी जे भऽ जाय ओते घमंड नहीं देखाबी। जय जवान जय किसान।